आशा की ज्योत मैथिली कार्यक्रम में हम अहाँके एक बेर आर स्वागत कऽ रहल छी। हम 32म आ 33म अध्यायके चुनलहुँ हेँ, मुदा एहि दुनू अध्यायक हमरा लोकनि आजुक दिन अध्ययन करब। एहिसँ हम अहाँसँ प्रार्थना करैत छी जे आजुक दिन हमरा लोकनि कनेक जल्दी जल्दी बढ़ब। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ आजुक अध्ययन आरम्भ करी। कृपालु दयालु परमेश्वर, महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी जे प्रभु एक बेर हमरा जिंदगीमे अहाँ एहि बातक अवसर देलहुँ कि प्रभु हमरा लोकनि अहाँक संगे रहि सकी, अहाँक वचनक अध्ययन कऽ सकी। प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर अहाँ विशेष रूपे दया करू। जे केओ कोनो तरहक परेशानीमे छथि वा निराशामे छथि प्रभु, हुनक परेशानीके आ निराशाके अहाँ दूर कऽ दियौक। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। देखियौ हमर भाई बहिन, पवित्र पोथीके एहि प्रभागमे प्रार्थनाके एकटा महान शिक्षा सिखायल गेल अछि। मुदा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे एहि अध्यायमे प्रार्थनाक संगे संगे हमरा लोकनि सीखब जे प्रभुक संगे एकटा पवित्र जीवन कोना कऽ बिता सकी। तहन आउ एहि पवित्र पोथीके किछु पदक हमरा लोकनि देखी। जहन लोक सब देखलथि जे मूसाक पर्वतक ऊपरसँ आबयमे देरी भऽ रहल छनि, तहन ओ सब हारूनक लग आबि कऽ कहऽ लागलखिन, आब हमरा लेल अहाँ देवता बनाउ जे हमर आगाँ आगाँ चलताह, आ ओ पुरुख मूसा जे हमरा मिस्रसँ निकालि कऽ लऽ अनने रहथि, हुनका की भेलनि, हमरा सभक एहि बातक जानकारी नहि अछि। एहि बातक हमरा लोकनि पहिल पदमे देख रहल छी। एहिठाम देखियौ कि ओ सब कतेक एहम एम्हर ओम्हर वला लोक छलाह। हुनका सभक पिताक ऊपर विश्वास नहि भेलनि, मुदा ओ सब एम्हर ओम्हर ताकऽ लागलखिन। हमर भाय बहिन, ई बात नीक नहि अछि। इसराइली लोक बेर बेर मूसाक विपक्षमे कुड़कुड़ाबैत रहथि, अर्थात ओ सब अपन कमजोरीके बेर बेर पारलक्षित करैत रहथि। ई बात सेहो नीक नहि अछि। मूसा इसराइली लोकक मान लियौ कि कतेक नीकसँ ओतयसँ निकालि कऽ अनने रहथिन, अर्थात मिस्रसँ, मुदा ओ सब देखियौ कि हुनका बेर बेर कुड़कुड़ाबैत छथिन आ हुनका कहियो हुनका विरुद्धमे, अर्थात मूसाक विरुद्धमे कथा करैत छथि। देखियौ हुनक बंधुत्वके, हुनक प्यारके ई सब कतेक अधलाहा वस्तु बुझि गेलैक के इसराइली लोकनि। कहियो कहियो हमर भाय बहिन, हमरो सब पिता परमेश्वरके बड्ड अधलाहा बुझैत छी। ई बात नीक नहि अछि। एहि तरहक आचरण करैवला लोकसँ, एहि तरह आचरण करैवला मनुखसँ पिता परमेश्वर खुश नहि रहैत छथि। जँ अहाँ प्रभुक संगे छी तऽ हम कहब एहि तरहक आचरण अहाँ नहि करू, किएक तऽ पिता परमेश्वर हुनकासँ बड्ड नाराज भऽ जाइ जेथिन। मूसा ऊपरमे छथि आ ई सब एहिठाम देखियौ कि मूर्ति पूजाक लेल तैयारीमे लागल छथि। देखियौ ई कतेक घृणित कथा अछि। तहन आउ पद 2 के दी देखी ओतऽ की बतायल गेल छैक। हारून हुनका सभक कहलनि, अहाँक स्त्री सभक और धियापुताक कानमे सोनाक जे बाली अछि तकरा तोड़ि कऽ उतारू आ हमरा लग लऽ आनू। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकलहुँ हेँ। ताहि कालमे सोना चानीक लोक सब मूर्ति पूजाक समानता देखैत रहथि, अर्थात एना बुझियौ ताहि कालमे ई बात लोक नीक नहि बुझैत रहथिन जे केओ परमेश्वरक लोक छथि। आब अहाँ ई बात सुनि कऽ कनिक तमसायब नहि, किएक तऽ प्रभु परमेश्वर हमरा सभक बताबैत छथि कि जे बात प्रभुक नजरिमे नीक नहि अछि, जाहि बातक प्रभु नीक नहि मानैत छथिन, ताहि बातक अहूँ नीक जँ नहि मानी तऽ बड्ड नीक होइत। तहन तेसर पदक दिस देखियौ, पद 3 मे एहि तरहें बतायल गेल छैक। तहन सब केओ अपन अपन कानक बालीकेँ तोड़ि कऽ उतारलथि आ हारूनक लग लऽ कऽ आनलखिन। अर्थात अपन परमेश्वरक विरुद्धमे आबैक ओ सब पूर्ण तैयारी कऽ लेलखिन। अर्थात ओ सब अपन अपन आत्मिक जिंदगीमे खस पड़ि गेलखिन। एना कहियौ कि खूब बुरी तरह ओ सब एहिठाम फँसि गेलखिन, हुनक आत्मिक जिंदगी खराब भऽ गेलनि। की अहाँ एहि बातक गंभीरताके बुझैत छी? हम कहब कि जँ अहाँ प्रभु यीशु मसीहसँ प्रेम करयवला छी तऽ एहि बातक अहाँ जरूर बुझब कि आत्मिक जिंदगीमे कहियो अहाँ नहि खसू। जीवन रूपी चर्चा हमरा लोकनि करैत रहै छी। इसराइली लोकक रहैक सेहो एहि पदक हमरा लोकनि बुझैत छी। मुदा देखियौ, वएह सब लोक पिता परमेश्वरक विरुद्धमे भऽ गेलिक। तहन हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक बुझैत छी? पद 6 मे एहि तरहे बतायल गेल छैक, आ दोसर दिन लोक सब भिनसर मे उठि कऽ होम बलि चढ़ौलखिन आ मेम बलि लऽ अनलखिन आ फेर बैस कऽ ओ सब भोजन कहियो कयलथि आ उठि कऽ खेलऽ लागलखिन। एहिठाम जँ हमरा सब इसराइली लोकक जिंदगी के देखबै तऽ हमरा लोकनि देखैत छी कि हुनका सभक जिंदगी मे कोनो विशेष आशा नहि रहनि आ कोनो विशेष रुचि सेहो नहि रहनि। अर्थात हुनका सभक जिंदगी खूब नीक जिंदगी नहि रहनि। आब जँ अहाँ एहिठाम एहि बातक पूर्ण रूपेण देखब तऽ अहाँ सीख सकैत छी कि जे आजुओक दिनमे बहुत केओ एहन छथि जे पिता परमेश्वरक संगे चलैत छथि, मुदा चललाक बादो ओ पिता परमेश्वरक एम्हर ओम्हर कऽ दैत छथिन। परमेश्वरक लग सिनै पहाड़क ऊपर मूसा छथि। हुनकासँ ओ व्यवस्था लऽ रहल छथि, किएक तऽ पिता परमेश्वर कहलखिन कि अहाँ हमरा एहिठाम ठहरल रहू, तहने हम अहाँके ओहि सभटा बातक देब जे हमरा देबाक अछि। हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक नीकसँ बुझैत छी? हम कहब कि जँ अहाँ एहि बातक नीकसँ बुझि रहल छी तऽ बड्ड नीक, आ जँ नहि बुझि रहल छी तऽ नीक नहि अछि। आ तम्बूक प्रार्थनाक विधानक सीख रहल छलाह जे प्रभु परमेश्वर हुनका सिखा रहल छथि। तहन आउ पद 7 आ 8 के हमरा लोकनि देखी। तहन प्रभु मूसा से कहलनि कि जँ अहाँ उतरि जाउ, कारणे जाय प्राणक अहाँ एना कहियो एहिठाम लऽ कऽ अयलहुँ हेँ, निकालि कऽ अनलहुँ हेँ, ओ बिगाड़ि दैत अछि। एहि बातक अहाँ 7 पदमे देख सकैत छी। तहन आउ एक बेर आरो एहि पदक हमरा लोकनि पढ़ी। तहन प्रभु मूसासँ कहलनि कि जे अहाँ उतरि जाउ, कारणे जाय प्राणक अहाँ एना कहियो एहिठाम निकालि कऽ अनलहुँ हेँ, ओ बिगड़ गेल अछि। आब हमरा सब पद 8 कनेक देखब। जाय बाट दऽ कऽ चलबाक आज्ञा हम हुनका देने छलहुँ हेँ, तकरा छोड़ि कऽ ओ सब एम्हर ओम्हर चलि गेल छथि। एना कहियो कि झटपट एकटा बछड़ा बना लेलखिन आ फेर ओ ओकरा दण्डवत कयलथि आ तकरा लेल बलि चढ़ौलखिन आओर कहलखिन, यैह इसराइली लोकक जे अहाँक मिस्रसँ छोड़ा कऽ अनने रहत, एहिठाम हमरा लग छथि। देखियौ, ई बात कतेक घृणित भऽ गेलिक। हम तऽ कहब कि ओ सब पिता परमेश्वरक खूब नियमक उल्लंघन करलखिन, अर्थात ओ सब प्रभुक संग चलैवला लोक नहि छलाह। हमर भाय बहिन, हमर प्रभु परमेश्वर इसराइली लोकक एहि दुआरे नहि छोड़ने रहथि किएक तऽ ओ हुनक पूर्वजसँ वाचा बान्हने रहथिन। तैँ ओ बेर बेर कहैत छथि कि हम इब्राहिमक परमेश्वर, इसहाकक परमेश्वर आ याकूबक परमेश्वर छी, किएक तऽ हुनका संगे बहुत पहिनहिए वाचा बान्हि चुकल रहत कि हम अहाँक आ अहाँक बाद अहाँक संतानक संगे रहब। तहन देखियौ कि प्रभु अपन वाचामे कतेक पक्का छथि, मुदा हमरा लोकनि अपन वाचामे पक्का नहि रहैत छी। की यैह बात अहूँक जिनगीमे अछि? की अहाँ एहि बातक ऊपर विचार कऽ रहल छी? की अहाँ एहि बातक सुन्दरताक नहि बुझि रहल छी कि पिता परमेश्वर कतेक नीक छथि? प्रभु मूसासँ कहलनि, जे हम एहि सब लोकक देखलहुँ हँ आ सुनलहुँ हँ, ओ सब हट्ठी छथि। आब हमरा नहि रोकू, हमर कोप ओहि सभक ऊपर भड़क उठल अछि, जाहिसँ हम हुनका भस्म कऽ देबनि, मुदा अहाँसँ हम एक पैघ जातिक सृष्टि करब। एहि बातक हमरा लोकनि जँ पढ़बै पदक 9 10 के, तऽ हमरा लोकनि देख सकैत छी कि प्रभु एहिठाम अपन प्रेम आ अपन गुस्सा दोनोके अभिव्यक्ति कऽ रहल छथि। हमर भाय बहिन, प्रभु परमेश्वर बड्ड दुखित भऽ कऽ मनुख जातिक ऊपर एहन तामस करैत छथि, मुदा प्रभु तामस करैवला नहि थिकाह। हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक बुझि रहल छी? जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ पढ़ि सकलहुँ हँ। मूसा सोनाक बछड़ाक ध्वंस करैत छथि। तहन मूसा मुँह मोड़ि कऽ साक्षीक दोनो तख्तीक लऽ कऽ पहाड़क ऊपरसँ उतरि गेलाह। ओहि तख्तीक दोनो तरफ किछु लिखल रहैक। ओ तख्तीक परमेश्वर बनैने रहैक। ओहि तरहक ओहिठाम खोदल गेल रहै। एहि बातक ओहिठाम लिखल गेल छैक। ओहि तख्तीक ऊपर परमेश्वरक बनायल गेल बात कहल जा सकैछ। ओहि तख्तीक ऊपर जे किछु लिखल गेल रहैक ओ परमेश्वरक दिससँ लिखल गेल रहैक। एहि बातक एना सोझ जकाँ हमरा लोकनि बुझि सकलहुँ हँ। जहन मूसा यहोशू लोकक एना कहियो हल्लाक शब्द सुनि पड़लनि तहन ओ मूसासँ कहलनि कि ये छावनीसँ अहाँ बाहर निकलू आ लड़ैक तैयारी करू। मुदा यहोशू हुनक कथा मानि कऽ ओहिठामसँ पड़ा गेलखिन। एको मिनट ओ ओहिठाम नहि रुकलखिन, एको सेकेंड ओहिठाम नहि रुकलखिन। हमर भाय बहिन, इसराइली लोकक ई महान गलती रहनि जे ओ सब अपन अगुआक, जे हुनक अगुआ रहथि अर्थात मूसा, हुनक कथाक ओ सब नहि मानलखिन। कहियो कहियो हमरो लोकनि अपन माय बाबू के, अपन गुरुजन के, अपन पैघ जे छथि गाम समाज मे हुनक बातक हमरा लोकनि उल्लंघन करैत छी आ बड़का बड़का समस्या मे फँसैत रहैत छी। हमर भाय बहिन, की अहूँ एहि तरहक लोक छी? कनेक अहाँ एहि बातक ऊपर विचार करियौक। तहन सोनाक बछड़ाक आराधना आ पूजन आरम्भ कऽ देने रहथि आ पापमय जिनगी कइठाम आरम्भ भऽ गेल रहनि। 24 पदसँ लऽ कऽ 28 पदमे अहाँ एहि बातक देखब। हारून उत्तर देलखिन, हमर प्रभुक कोप नहि भड़किऐक, किएक तँ प्रभु बड्ड दयालु छथि आ हुनक कोप जँ अहाँ सभक ऊपर भड़कि जायत, जेना कहियो कि जँ प्रभुक तामस अहाँ सभक ऊपर भऽ जायत तँ अहाँ बड्ड मुश्किलमे पड़ि जायब। हम नहि जानैत छी जे की भेलनि। दोसर शब्दमे एना बाजि सकलहुँ हेँ जे ओ सब मूसाक ऊपर दोख लगा देलखिन। ओ सब बड्ड अपना मोनसँ मनमानी कयलखिन आ जे हुनका सभक मनमे भेलनि वएह ओ सब करलखिन। तहन पद 30 के जँ अहाँ मनन करब तऽ एहिठाम अहाँ एना देख सकलहुँ हेँ। दोसर दिन मूसा लोक सबके कहलनि, अहाँ सब बड्ड पैघ पाप कयलहुँ हेँ। आब हम प्रभुक लग जायब, भऽ सकैछ जे हम अहाँक पापक प्रायश्चित कऽ सकी। देखियौ, एहिठाम हमरा लोकनि मूसा के हृदय मे एक वात्सल्य प्रेमक देख सकैत छी, एक महान गुरु के प्रेमक देख सकैत छी, एक महान पिताक प्रेमक देख सकैत छी। ओ एकटा नीक पिताक जकाँ कहैत छथि कि हम अहाँ सभक लेल स्वयं माफी मंगबाक लेल पिता परमेश्वरक लग जा रहल छी। पता नहि प्रभु माफ करता कि नहि करता। आ एहि रीतिसँ अपन लोकक लेल प्रतिज्ञाक भूमिमे लऽ जेबाक बाट प्रशस्त कऽ रहल छथि। प्रभु पापसँ स्वयं घृणा करैत छथि। प्रभुक सब किछु पसन्द छनि मुदा एके बात पसन्द नहि छनि, ओ थिक पाप। आब अहाँ जा कऽ ओहि सभाक ओहि स्थानमे लऽ चलू जाहि बातक चर्चा हम अहाँक आगाँ संग कयने छलहुँ हेँ। देखियौ, हमर ई दूत अहाँक आगाँ आगाँ चलताह, मुदा जाहि दिन हम दण्ड दिअ लागबनि ओहि दिन हम एहू बातक दण्ड देब। एहिठाम पिता परमेश्वर एकटा न्यायी प्रभुक रूपमे प्रयुक्त भऽ रहल छथि। प्रभु हुनका सभक ऊपर विपत्ति आनि कऽ देलखिन, किएक तँ हारूनक बनायल बछड़ाक यैह सभ बनौने रहथि। एहिठाम हमरा लोकनि 32 पदसँ लऽ कऽ 35 पदमे एहि बातक देख रहल छी। एहिठाम देखियौ, मनुख कहियो कहियो प्रभुसँ अलग भऽ जाइ छथि। मनुखके जिनगीमे कहियो कहियो प्रभुक प्रति प्रेम खतम भऽ जाइ छनि, तहने एहि तरहक बात हुनका जिनगीमे उपजैत छनि। हमर भाय बहिन, की यही तरहक बात अहूँक जिनगीमे अछि? की अहूँ पिता परमेश्वरसँ अलग रहबाके इच्छा बना चुकल छी? वचनक अनुसार ई बात नीक नहि अछि। प्रभुक उपस्थितिमे अब तम्बूक अन्तरमे नहि रहनाइ ई एकटा बड्ड गलत बात अछि। प्रभु चाहैत छथि कि हमरा लोकनि एके तम्बूक अन्दरमे रही आ पिता परमेश्वरसँ आराधना करैत रहै छी। प्रभुक दर्शनार्थ व्याकुल छथि। ओ प्रभुक महानताक देखबाक इच्छा राखैत छथि। इस्राएली लोकक मात्र लगातार चलि रहल छथि। आ प्रभु परमेश्वर मूसासँ कहलनि, अहाँ ओहि लोकक लऽ कऽ जिनका अहाँ मिस्रसँ छोड़ा कऽ आनने रहौं, ओहि देशमे साथ लऽ जा कऽ जाउ, जाहि बातक वाचा हम इब्राहिम, इसहाक आ याकूबक संग कयने छलहुँ हेँ, अहाँ ओहि बातक पूर्ण करबनि। एहि बातक हमरा लोकनि 33 अध्यायक एक पदमे देख सकलहुँ हेँ। हम अहाँक आगाँ आगाँ एकटा दूतक पठा देब और कनानी, एमोरी, हित्ती, परिज्जी, हिब्बी और यबूसी जातिक बरबस निकालि देब। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। प्रभु इसराइली लोकक ओहिठाम अर्थात प्रतिज्ञाक भूमिमे लऽ जयबाक तैयारीमे लागल छथि। प्रभु ओहि सभक अपन योजनाके बता रहल छथि। अहाँ सब ओहि देशमे जाउ जतऽ दूध आ मधुक धारा बहैत अछि, परञ्च अहाँ सब हट्ठी थिकहुँ हेँ, तेँ अहाँ सभक बीच दऽ कऽ नहि चलब। ई नहि होइक जे हम बाटेमे अहाँक अन्त कऽ देबैक। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर कहै छथिन कि हम अहाँ सभक बीचमे दऽ कऽ नहि चलब, किएक तऽ भऽ सकैछ कि अहाँ सब हट्ठी छी आ हमरा मनमे अहाँ सभक प्रति घृणा उत्पन्न भऽ जायत आ हम अहाँक बाटेमे खतम कऽ देब। प्रभु एहि बातक दयालुताक एहिठाम प्रकट कऽ रहल छथिन। ओ सब विलाप करऽ लगलखिन आ कोनो मनुख अपन गहना पहिरने नहि रहताह। एहि बातक चारिम पदमे पिता परमेश्वर स्पष्ट आज्ञा इसराइली लोकक दऽ देलखिन। आ जाहि जेवरक विषयमे हमरा सब सुनलहुँ हेँ ओ कोनो दैहिक नहि मुदा पापक जेवर छल बा एना कहियो दैहिक जेवर छल, मुदा हमरा सब एहि देवरके एना कहियो एहि जेवरके रोज पहिरैत रहैत छी। हमर भाय बहिन, एहि तरहक जेवर नीक नहि होइत अछि। प्रभु जिनका चाहैत छथि हुनका ओ एहि कथामे सुनाबैत छथि आ प्रभुक इच्छा जँ नहि रहत तऽ कहियो अहाँ हुनक वचनक नहि सीखब। मिलापवला तम्बूमे हमरा लोकनि एहि बातक सीखैत छी। तहन आउ पद सातमकेँ देखी। मूसा तम्बूक छावनीसँ बाहर परञ्च द्वारि पर ठाढ़ करबैत रहथि आ ओहि तम्बूकेँ मिलापवला तम्बू कहैत रहथि। जे केओ प्रभुकेँ खोजैत रहथि ओ मिलापवला तम्बूक दिस बाहरमे जा कऽ ठाढ़ रहैत रहथि। एहिठाम देखियौ पिता परमेश्वर एकटा विद्वान जे पवित्र पोथीक छथि ओ कहैत छथिन कि तम्बूक प्रार्थनाक मूल बात यह थिक कि पिता परमेश्वर ई सिखाबऽ चाहै छथि कि पिता परमेश्वर चाहै छथिन कि हुनक लोक जे केओ छथि एहि तम्बूमे बनल रहैक, अर्थात तम्बूक प्रार्थना हुनका लेल बड्ड जरूरी छनि। जँ हमरा लोकनि एक संगे नहि रहब, एक तम्बूमे नहि रहब, तऽ कहियो प्रभुसँ प्रार्थना नहि कऽ सकलहुँ। ओ छावनीक बाहर दसम पदमे जँ देखबै तऽ बतायल गेल छै कि ओ छावनीक बाहर चलि गेलाह, किएक तऽ तम्बूक बाहर आगक खम्भा देखैत रहथि, तहन ओ ओहिठामसँ दण्डवत करैत रहथि। प्रभु मूसासँ एहि तरहेँ कहलखिन कि अहाँ जे किछु एहिठाम देख रहल छी ओहि सभटा बातक अहाँ अपन लोकके बता देबैक। निर्गमनक पोथी तकर 33म अध्यायके 11म पदमे एहि बातक बतायल गेल छैक। प्रभु मूसासँ एहि तरहेँ कहलखिन, कथा करैत छथि कि जेना केओ अपन मायसँ कथा करैत होइत, आ एना कहियो एहि तरह पिता परमेश्वर मूसासँ कथा करैत रहथिन। एकर मतलब ई नहि भेलैक कि प्रभु अहाँसँ कथा नहि कऽ सकैत छथि। एहिठाम एकटा पवित्र पोथीक विद्वान कहैत छथिन कि आजुओक दिन प्रभु परमेश्वर अहाँसँ कथा कऽ सकैत छथि जँ अहाँ प्रभुक संग बनल रहब। हमर भाय बहिन, एहि बातक कनिक अहाँ ध्यान दियौ। ओहिठाम फेर यहोशूक नाम आबि रहल अछि, ओ प्रभुक लोक रहथि। एहि बातक एक बेर हम आरो पढ़ैत छी। एहिठाम फेर यहोशूक नाम आबि रहल अछि, ओ प्रभुक लोक रहथि। मूसाक प्रार्थना एहिठाम बड्ड उजागर होइत अछि। तहन एहिठाम हम देखैत छी कि प्रार्थनाक जिनगी सेहो हमरा सभक लेल बड्ड जरूरी अछि। मूसा प्रभुसँ कहलनि, अहाँ तऽ कहैत छी जे हिनका सभक लऽ कऽ चलू, मुदा ई तऽ अहाँ नहि बतेलहुँ हेँ जे हमरा संगे अहाँ किनका पठा रहल छियनि। एहिके बादो अहाँ कहलहुँ हेँ जे अहाँक नाम हमर चित्तमे बाहर बनल रहैत अछि आर अहाँक ऊपर हमर अनुग्रहक दृष्टि सेहो अछि। एहि बातक हमरा लोकनि 12 पदमे देख सकलहुँ हेँ। प्रभु एहिठाम कहैत छथि कि हमर दृष्टि अहाँक ऊपर सैतखिन बनल रहैत अछि। अब जँ अहाँक हमरा ऊपर अनुग्रहक दृष्टि हुएक तऽ हमरा अपन गति के बुझा दियौक, जाहिसँ हम अहाँक ज्ञान पायब, तहन अहाँक अनुग्रहक दृष्टि हमरा ऊपर बनल रहैक। यैह बातक हमरा लोकनि बुझि सकैत छी। हमर भाय बहिन, अहाँ एहि बातक कनिक सुधि लियौक कि प्रभु परमेश्वर स्वयं अहाँक सुधि राखैत छथि। 13 पदमे अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। एहि पदक हमरा लोकनि एक बेर आरो पढ़ी। तहन हुनक दृष्टि अर्थात प्रभुक दृष्टि सदिखिन अहाँक ऊपर रहत। ई बात स्वयं पिता परमेश्वर कहैत छथि। एहि बातक अहाँ यूहन्नाक पोथी तकर 14 अध्याय तकर 8 पदमे, फिलिपियोक पोथी तकर 3 अध्याय तकर 10 पदमे पाबि सकलहुँ हँ। ओतौ एहि बातक बखान कयल गेल छैक। हमर भाय बहिन, अहाँ एकटा पदक आरो देखी। प्रभु कहलनि, हम स्वयं चलब, अहाँके विश्राम देब। देखियौ कतेक महान बात एहिठाम बतायल गेल छै। एहि पदक हम एक बेर आरो पढ़ैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ। एहिठाम लिखल गेल छै कि प्रभु कहलनि, हम स्वयं चलब आ अहाँके विश्राम देब। यैह बात प्रभु यीशु मसीह कहैत छथि। ओ कहैत छथिन कि हम अहाँके विश्राम देब। यौ परिश्रम करैवला आ बोझसँ दाबल लोक, हमरा लग आउ, हम अहाँके विश्राम देब। देखियौ, यैह पद एहिठाम मूसाके परमेश्वर यहोवा बाजि रहल छथि। आ प्रभु मूसासँ कहलनि, हम यहू काजक करब जाहि काजक चर्चा अहाँ कयलहुँ हेँ, किएक तऽ हमर अनुग्रह के दृष्टि अहाँक ऊपर अछि आर अहाँक नाम हमर मन मे बसल अछि। देखियौ, एहिठाम पिता परमेश्वर मूसा सँ कतेक प्रेम राखैत छथि तकर एहिठाम ओ बखान कयने छथि। पद 18 मे मूसा एकटा याचकक रूप मे प्रयुक्त भऽ रहल छथिन। मूसा कहलनि, अहाँ अपन तेज हमरा देखाउ वा देखा दिअ। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकलहुँ हँ। एहि पदसँ ई बात स्पष्ट भऽ रहल अछि जे मूसा प्रभुक अपन नजरिसँ नहि देखने रहथि, मुदा हुनका संगे हुनक बातक ओ चलैत जानैत रहथि। साधु पॉल एहि वचनसँ सेहो बता रहल छथि। ओ अपन पोथीमे साधु पॉल कहैत छथिन कि जे केओ प्रभुक दृष्टिमे बनल छथि ओ प्रभुक महानताके बुझैत छथिन। प्रभु कहलनि, हम अहाँक सन्मुख चलैत अहाँक सबटा भलाई देखायब और अहाँक सन्मुख प्रभुक नामक प्रचार करब, आ जेकरा ऊपर हम अनुग्रह करब इच्छा राखब हुनके ऊपर हम अनुग्रह करब। एहिठाम प्रभु बड़ स्पष्ट जकाँ बता रहल छथि कि हमर जेकरा ऊपर इच्छा होइत हम हुनके ऊपर अनुग्रह करब, आ जिनका ऊपर हमर इच्छा नहि होइत हम हुनका ऊपर अनुग्रह नहि करब। यह बात प्रभु बता रहल छथिन। ई बातक जँ अहूँ देख रहल छी तऽ एहि बातक सत्यक सत्यनिष्ठाक अहाँ परमेश्वरक महान बात बता सकलहुँ हेँ। प्रभु कहलनि, अहाँ हमरा मनुखक नहि बुझब, मुदा हम मनुख नहि छी, हम तऽ प्रभु छी, तैँ जे किछु अहाँक जरूरत अछि हमरा लग मांगू। आब तऽ अहाँसँ विदा होयके अवसर आबि गेल, हमरा विदा दिअ। मुदा आजुक अध्ययनमे अहाँ की सब सिखलहुँ हमरा एहिठाम पाती लिखब। हम अहाँक लेल प्रार्थना करैत रहैत छी, आरो करैत रहब, बिसरायब नहि। कोनो तरहक समस्या जे अहाँक लग अछि तकरा लेल अहाँ हमरा एहिठाम पाती लिखू, हमरा सब मिल कऽ अहाँक लेल प्रार्थना करैत रहब। हम विश्वास करैत छी अहाँ सब जरूर हमरा एहिठाम पाती लिखब। प्रभु अहाँसँ प्रेम करैत छथि, एहिमे सन्देह नहि थिक। तहन आब विदा दिअ। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगीमे सैतखिन बनल रहैक। आमीन।